गैया गैया कुकुरवा जूठा खीर मास्टरवा खेलन। विद्यार्थी सब चलि एलै? जी सर। धन्यवाद। हाजिरी बना रहल छियौ, सब तैयार रही हैं। बौआ घपोल, बौआ सुकन। जी सर। बौआ लप लप। जी सर। बौआ मुन मुन। घर हाजिरी सर। है वो तो भारत के नाम मिट्टी में मिला दे मैडम। हाजिरी सर। हाजिरी सर। हाँ ठीक सर। कुमारी मुंतुरनी। जी सर। कुमारी लुखी। जी सर। बौआ पुल पुल। जी सर। बौआ गुल गुल। छावड़ा देश के नाम पर गति करते जय भारत। रे नाक से पोटा निकले छोड़े। अरे पोछ है जी से नहीं हाथ से पोछ। हाँ कुमारी रोशनी है सामने में छा बजे नहीं छा कुमारी रोशनी। हाँ आप सुने जाए जो आगा परीक्षा छै, काल्हि से परीक्षा शुरू हेतै, ताहिसँ पहिले तोरा सबसे एकटा प्रश्न पूछै छियौ, तैयार छें? चल तू अभी तू काटी दे। हे बिट्टू काटे छी? झूठ बजे है सर। तही लऽ कऽ तऽ 7 साल से तू एकेटा क्लास में छें। झूठ बजे है सर। झूठ बजै छै? जी। चुप। हे चुप। जखन छी हमरा बद्दी मारि देबो। हे बदमाशी नहि, एकटा प्रश्न पूछै छियौ सबसे, तैयार छें? जी। एकटा गप कह, अखन जे माहौल छै देश दुनिया के, ई कोरोना तबाह केने छै, छै ने? जी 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 जी। हाँ, तऽ एहि जी। कोरोना एक बेर जी 7 बेर जी नहीं तऽ जी खींच लेबो। कोरोना से दुनिया तबाह छै, एहि बीमारी से बचऽ के लेल की करऽ पड़तै? बचते रे की करऽ पड़तै? तू बचता, तू बचता। हम सर। बस की करऽ पड़तै? पोखरि में। हाँ? पोखरि में नहा पड़तै। चुप। ए, तू बाज रे रे भुसकोलबा। जी जी। 7 साल से एकटा क्लास में छै। जी सर। ए कोरोना से बचऽ के लेल की करऽ पड़तै? घर में रह पड़ते सर, घुमा घूमे के लेल आना आना यत्र तत्र नहीं जाए के चाहिए। बुधियार भेला करिए। तोरा कुछो नहि बुझै। हाँ ओ कुछो नहि बुझै छै तोरा होइ छौ। चुप। आब हम तोरा सबके समझाबै छियौ, ध्यान से सुन। एकटा गप कह जे एकटा जंगल छै। जी कतऽ? जंगल जंगले में होइ छै, धरती पर की कतऽ रहतै? अच्छा। एकटा बड़का टा के जंगल छै, बहुत बड़ा जंगल, आ जंगल में ढेरी जानवर छै। जी सर। जेना ऊंट, गधा, शेर, भालू, बंदर। अच्छा कुत्तो। हाँ हाँ कुत्तो। अच्छा। आ ओहि जंगल में आगि लागि गेलै, की बुझली? आगि लागि गेलै। आब कह जे ओहि जंगल में कोन जानवर बचतै? कोन जानवर बचतै? बगरा बगरा। ए भुसकोलबा। चल हम कहू। तोरा काल्हि खिना हाजिरी काटि के घर भेज देबौ। बगरा जानवर चिड़ै? जी नहीं जी नहीं जी नहीं। कौआ कौआ कौआ। ए कौआ पक्षी छै, तू कह। चल वएह तऽ कहै छै, हम कहू। कह ने। हाथी। हाथी? हाथी कोना बजतै? जब जब जंगले में आगि लगल छै तऽ हाथी उड़ि जेतै। नमहर छै ने हाथी। नहीं नहीं बचते। हे तू बचा के बचते? सबटा गोंगा गोंगी सब छा। हे तू बता रे। सर चूहा बचेगा। चूहा बचते, लेकिन कोना बचते? सर वो अपने सुरंग में चला जाएगा। ठीक कहला, छोड़ा प्रगति करते। चल। हाँ। हाथियो चल जेतै। हे हाथी बिल में घुसते? जकरा घर रहते आ घर से बाहर नहीं जेते से न बचते। छोड़ा ठीक कहलकै है, छोड़ा प्रगति करते। भुसकलबा मारे तो मारे दे फोड़ देबो। हाँ हमरा खाली मारबे करै छै, तोरा के मारबो नहि करै। सुन ले, समस्त जानवर में वो जानवर बचते जे सुरंग में रहते सुरक्षित। वाह बदमाशी करै छी रे शांत से बैठ। हाँ, वह जानवर बचते जे सुरंग में रहते सुरक्षित, बाहर नहीं निकलते। तहिना एहि कोरोना के महामारी से वह बचते जे बेसी बाहर नहीं जेते आ एक दोसर से दूरी बना के रहते, बिना जरूरी से मार्केटिंग नहीं जेते घुमला। बुझ गेली? जे अपना घर से नहीं निकलते से सुरक्षित रहते। स्कूलो ने बाय स्कूल तू भी, लेकिन एक दोसर से दूरी बना के। हाँ, दूरी बना के। आब एकटा गप कह, काल्हि परीक्षा छियै। सब साल खर्रा बारहन के परीक्षा होइ छै। जी जी। हस्तकला के। जी। एमरियो साल हेतै। जी। तऽ ओ परीक्षा तऽ काल्हि छियै। आइ तोरा सबमे जे सबसँ सुन्दर खीर बना कऽ आनबे, खीर। खीर सर? खीर। जे सबसँ बढ़िया खीर बना कऽ आनबे तकरा सबसँ बेसी नंबर से पास करबै। सर, नंबर करबै हमरा? नमहर नहि करबै रे, मार्क बेसी देबो, मार्क डिग्री। लऽ जेबै केना? काल्हि खुना ढोरा लऽ कऽ अबियौ। झोरा लऽ कऽ अबै छै ते कॉपी पर लिख के देबो, तोहर माँ बड़ खुश हेतौ। आ जी सर, जी सर। सुन तऽ, सबसँ सुन्दर सबसँ बढ़िया खीर जे बना के खुएमे तेरा सबसँ बेसी नंबर देबो। तैयार छै? जी सर। हाँ, तऽ आब तोरा सबके टिफिन दऽ रहल छियौ। घर से सब गोटे खा के आ आ खीर लऽ के आ। जे सबसँ बढ़िया खीर लऽ के आमे तकरा सबसँ बेसी नंबर देबो। जा जा जो। छुट्टी नहीं, टिफिन। टिफिन। जी जी। सबटा किताब एते रख। ओ डर। ई लऽ कऽ जा सकै। अच्छा। की हो? मातल की कहलकै? की? काल्हि माँ परीक्षा छियै। अच्छा। हाँ, तऽ कहलकै खीर बना कऽ लाबै लए अखन हमरा दे। अच्छा, हम दै छी बेटा के खीर बना के। आई तोरा के मारि देबो, कहि दिए फेटना। क्यों? बेटाते के मारे हमरा छलो? मारि देले दी तोरा। बच्चा के सब डेल मारा गोसाई समझ लेलक हन, बेसी जोर से मारलक। हम मारि देबै तोरा। नहीं, नहीं, झगड़ा दाँत ना ना बेटा, ना, झगड़ा झगड़ा नहीं करू। झगड़ा लोक नहीं करै छै। चलि दियौ। लोक पढ़ै छै ना, हाँ। तऽ झगड़ा नहीं करै छै। अच्छा। खीर कहलका? हाँ, तिल हमरा अथे ने दे। अखनी बना के? हाँ। टिफिन देलको मास्टर? फेर बोलू। टिफिन तऽ तोलि देलियै, जेबै तब खेबै। टिफिन देलको ना, फेर पढ़ाई हेतै? हाँ, हाँ। अच्छा, बेटा के खूब सुंदर से खीर बना के दे। हमारा बेटा के तो बहुते नंबर देते ना, हमरा सुंदर बेटा से। चल। अच्छा, हम दे दियौ। बौआ रे, बौआ रे, बौआ। हाँ। बड गरम छै। एते गरम लऽ के जेबही, हाथ से कतौ गिर पड़तौ। अच्छा। फुटि जेतौ। ओतै रखै छियौ, बुझली? कनि सरिया दही तऽ लऽ के जइहे। अच्छा, हाथ ठीक पकि छै, जेतौ, हमर बेटा के हाथ पकि जायत की। ठीक छै। कनि देखैत रहियै, हम आबै छी घर में से। अच्छा, ठीक काम छै। यऽ। देखैत रहबै। हाँ, देखैत रहियै। आ हे, कतौ नहि चलि जाय तऽ कुत्ता उत्ता मुँह दऽ देतै मंगनी अच्छा, मे। ठीक छै। ठीक छौ। भाग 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 मैडम। की भेलौ? अरे, कुत्ता खा लेलको मने देखिए। जा। कुत्ता खा लेलको। तू की करै छली? हम हाँ? हम टूट रहल छली। अरे बाप रे, आब की करबै? एतेक मेहनत से खीर बनेने रहियै, मोन भेल जे कनि अपनो लए राखि लू। तू की कऽ देली? सबटा जुठा वाला केना रखबै? जो लेने जो, मास्टरे के दऽ हम दियै। के दऽ देबै। सरे के दऽ दियै। नहि कहियै कुत्ता खेलकै से। अच्छा, ठीक। हाँ, आब नहि रखबै अपना, जो दऽ दियै। ठीक, ठीक। एतेक नंबर देतौ। ठीक। नहि कहियै सर के कुत्ता खेलकै तऽ खेबो नहि करतौ। अच्छा, ठीक ठीक ठीक। जो जो जो, टिफिन खतम भऽ गेलो, जो। विद्यार्थी सब, सब क्यों आबि गेले? जी सर। अरे, दूटा उ मुंतुरनी सब नहि एलो रे? नहि एलै, ओकर माय खीर नहि बनेलकै तऽ ओहि लागि नहि तऽ तू एलै। ई कलम किया चिपबै छी? हाथ में रख। हाँ, आ उ गुलगुल नहि एलो हुआ? अबैया। तू सब खीर कतऽ रखला? ऑफिस में सर। अच्छा, ऑफिस में रख देली। जी जी। आ गुलगुल नहि एलौ है? भैया आबैया रास्ता में। अच्छा, आबै छौ? चल, हम आबि गेलियै। चल चल। हँ, तू तऽ बहादुर छ। जी, चल। अच्छा, खीर अनला? जी भैया। खीर बढ़िया छौ ने? हाँ। अच्छा। हे, चल। हाँ। चल, हमर माँ बनौलकै खीर। अच्छा अच्छा अच्छा, ला देखियो। जी, चल। वाह, खीर तऽ बड़ पवित्र छोड़ू। हाँ, चल। अच्छा, डंटा रख सरिया के, हम टेस्ट करै छियौ कने। तोरा सबके खीर बाद में खायल जेतै। आ पाछा से एलै तऽ पहिले एकरे खीर सटबै छी। हाँ, कर नहीं कभी कथी। बड पवित्र खीर छोड़ू, मोन हैया भरि पेट खाइया। हटा खीर खा कऽ मोन भरि। एकटा बात कह। जी। अतबे खीर छलौ कि आओर छलौ है? चल, जते बनौने छलै ने, सबटा लऽ कऽ आबि गेलियै। वाह रे वाह, बढ़िया केला। चल, आना भेलै कि हमर माँ खीर बनौने छलै ने, राखने छलै, तऽ ओना से कुत्ता आबि कऽ खा लेलकै। तऽ माँ कहलकै कि सबटा न दो आ मास्टर साहबके दऽ दियै। सबटा नेने एलियै। आइ रो कुत्ता चूल्हा खीर हमरा खुआ देना आय बेवकूफ, भाग एतऽ से। भाग। हट जो। हट जो। भाग। की भेलौ? चल, मत कुली हमर फोड़ देलियै। अरे है गुलगुल रे, कुत्ता छुएला खीर खुआ देले हैं तब तू कनबे ने केले आ मटकुरी फूटि गेलै ये तक क्या करै छ? एकेटा मटकुली छलै, एहिमे हमर बाबा मुतै छलै।